शहरी क्षेत्र में लोप होइत जा रहल भाई आ बहिन के पाबनि सामा चकेबा ग्रामीण क्षेत्र सब में केहुना मनाओल जा रहल अछि। भाई के उमेर लंबा होइक आ हुनका कोनो रोग आ दुख नहि होइक से मनोकामना आ विश्वास के साथ ई पाबनि मनाओल जाइत अछि। स्कंद पुराण के अनुसार सामा के पिता कृष्ण छल आ पति के नाम चारू वक्र छल। सामा के संबंध कोनो मुनि संग छल कहि कऽ एक व्यक्ति हुनक पिता कृष्ण के चुगली लगा देबाक काज कयलक। कृष्ण क्रुद्ध भऽ कऽ बेटी के श्राप द्वारा पंछी बना देलखिन। चारू वक्र समेत पत्नी संगे रहब कहैत पंछी के रूप में आबऽ के लेल वरदान मंगला के बाद सामा के भाय चकेबा घोर तपस्या कऽ कऽ अपन बहिन आ जीजाजी के समेत आदमी के रूप में घुराबऽ सफल भेल छलनि से जनविश्वास अछि। एहि पाबनि में बहिन सब सामा चकेबा, झगड़ा लगौनिहार पात्र चुगला आदि के माटि के विभिन्न प्रतिमा बना कऽ बांस के डाला में राखि कऽ साँझ के समय एक ठाम में जमा भऽ कऽ गोलबद्ध भऽ कऽ बेटी चाटी सब गीत गबै छथिन। सामा चकेबा पर्व कार्तिक शुक्ल पंचमी सँ शुरू भऽ कऽ 10 दिन धरि चलबाक आ पूर्णिमा अर्थात 11म दिन माटि के सतवहिया, चुगला, सामा चकेबा लगायत प्रतिमा भाई के हाथ सँ फोड़बा कऽ जोतल गेल खेत वा वन में राखि कऽ विसर्जन कयल जाइत अछि। भाई के प्रति बहिन के जे प्रेम आ बहिन के प्रति भाई के प्रेम, ई एकटा अत्यंत दुर्लभ वस्तु छै। ओहिमे बनायल जायवला बहुत रास अथी सामान देखबै अहाँ सामा चकेबा सब पात्र सब छै, ओ घटनाके साक्षी छै। आब चुगलाके चढ़ाओल जाइ छै एहि दुआरे जे चुगला चुगलपनी कयने रहै। ओहिमे अहाँके सतभैया छै, आओर सब सब छै। मूल बात अबै छै जे वृन्दावन छै, दूटा चीज बेसी महत्वपूर्ण छै। जहिया ओ रहथिन तऽ वृन्दावनमे रहतै दुनू गोटे, ओहिमे बौआइत रहतै। लेकिन कोनो दुष्ट आदमी या वएह चोरीके भऽ सकैए, दुष्ट प्रवृत्तिके लोक ओहिमे आगि लगा देलकै, जे सब जरि जाइ। ओकरो बचाबऽके प्रयास केलकै हुनकर भाय, कोनाके सुरक्षित निकाललकै। सम्पूर्ण कथानक एकटा प्रतीकात्मक रूपमे छै जे भाय बहिनके प्रेमके सुदृढ़ केलकै। सामा चकेबा के विशेष पात्र के रूप में रहल चुगला के मुंह में 10 दिन धरि निरंतर कारी पोतल जाइत अछि। हमरा अहाँ के समाज में चुगला अर्थात झगड़ा लगौनिहार बहुते रहल आ एकरा उजागर कऽ कऽ समाज के स्वच्छ बनेबाक उद्देश्य सँ चुगला के जलेबाक आ कारी पोतबाक परंपरा अछि। मिथिलांचल के महत्वपूर्ण ई पर्व पछिलका समय शहरी क्षेत्र में लोप होयबाक अवस्था में पहुंच रहल अछि। सामा चकेबा के गीत सब साँचो में सामा खेल सँ लऽ कऽ सामा चकेबा खेल देखनिहार सब समेत एहिसँ रोमांचित होयबाक स्वाभाविक अछि। मुदा वर्तमान में सामा चकेबा जेहन एहन लोकगीत सब मिथिलांचल के शहरी क्षेत्र में एकदमे न्यून सुनल जाइत अछि। प्रतीकात्मक रूप में एहिमे भाई बहिन के संबंध नहि छै, भेंटघाट नहि छै, लास्ट में होइ छै, लेकिन बहुत तरीकासँ ओकर शुरूसँ अन्त तक जे एकर क्रियाकलाप छै, जाहिसँ देखबै छै जे केना भैयाके या भाईके प्रति मने बहिन सबके जे प्रेम छै, ओकर समृद्धिके कामना छै। मौलिक सामा चकेबा के ठाउँ में एखन फिल्मी गीत सब स्थान लेबऽ लागल अछि। साथे शहरी क्षेत्र में 10 परिवार मध्ये करीब 6 परिवार आब तऽ सामा चकेबा खेल छोड़ि देने विकराल अवस्था समेत रहल जानकार सब बतबै छथि। कम होबऽके पीछे बहुत कारण सब छै, जेना खास कऽ कऽ देखबै तऽ एकटा पुस्तान्तरण नहि भऽ सकल है, पुस्ता दर पुस्ता हस्तान्तरण नहि भऽ सकल है। दोसर बात की भेलै अहाँके, एकटा शहरीकरण सेहो बढ़ि गेल छै। तेसर बात की छै अहाँके, लोकके फुर्सत नहि छै, पहिने जकाँ लोकके फुर्सतके अभाव छै, ताहि सब दुआरे अहाँके एखन सामा चकेबामे कमी आयल छै। भाई आ बहिन बीच के स्नेह निरंतर रहैत रहौ से अभिप्राय रहल ई पाबनि के संरक्षण केनाइ आवश्यक अछि। वर्तमान में समय के अभाव आ शहरी परिवेश तथा रहन सहन आ व्यस्तता के साथे सामा चकेबा खेलनिहार संस्कृति पूर्ण रूप में हस्तांतरण होबऽ नहि सकला सँ लोप के अवस्था में पहुँचऽ जा रहल अछि। द्वापर युग सँ शुरू भेल मान्यता रहल सामा चकेबा पाबनि के संरक्षण संवर्धन क अपन संस्कृति के जीवित राखब हमरा अहाँ सभे के दायित्व होबऽ के चाही। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।